देखिए। एगो चीज एकठाम नहि रहऽ दै छै। जते अङ्गना घरमे गन्द होइत रहै छै। गे, बाबू के फोन केलही कि नहि केलही? कथी लेल? मोटरसाइकिल जे बाकी हो, गाड़ी गछने हो, से देतो कि नहि देतो? हम बाबूके केना कहिए गाड़ी दो? सब चीज तऽ अहाँके दैये देलक। लोग केना कहे? फोन कऽ के कही, मुंह से कही, और कथी से कभी आ केना कहे लोग? तऽ अहाँ ओहि दिन गेल रहियै भेटाए लए तऽ कहितियै रहए। हम गेल रही तऽ हम जाके कुटुम्ब मारे में जाके घिनेतियै? हम नहि कहलियै बाबूके। तऽ फोन करही आ कही मोटरसाइकिल लऽ के एतौ, अपाची जे गछने हो से। हम नहि कहम बाबूके। हम केना कहबै जे हमरा गाड़ी देतौ? केना कहबी? गछल के जेना तेना ने कहबी गे। तऽ अहाँ ने तोरा नहि मांगबै। शौक लगो कि हमहूँ मोटरसाइकिल पर घूमी? हमरा नहि शौक लगे कि भरि गाँव में जते के बियाह भेलै सबके अपाची बुलेट देलकै हन? हमरा देखियौ, हमरा हम बुलेट नहि, अपाचिए मांगि रहल छी। एहन नहि छै जे हमरा नहि मोन होइ छै घूमयके, लेकिन हम केना बाबूके कहि सकै छी ई सब बात? हमरा बुते नहि हैत। किया नहि होतौ तोरा बुते? हम नहि कहि सकै छी बाबूके जे किया गाड़ी- नहि कभी? देखियौ, केना केना करि कऽ हमर बाबू बियाह केलकै हन। अहाँके दहेज मांग जते रहए से पूरा केलक हन। अभी तऽ हमर बियाहवला कर्जा नहि उतरलै हन बाबूके माथपर से। हम केना कऽ कहबै बाबूके जे गाड़ी घोड़ा दै लए? तो ओकर हम की की भेलै? रखने छियौ? की भेलै जे? हैं? काहेकि मैं हमरा नहि शौक है कि हम मोटरसाइकिल पर चढ़ू। देखे छै कनि गो छोड़ा के बियाह भेलै तऽ बुलेट दै है, अपाची दै है। हमर तऽ मति आर वन खराब फाइव भेल दै है। रहे कि भिखरवा के घर में भिखरवा के बेटी से तोर बियाह करा देली। अगे तोरा समझ में नहीं अबै छौ हैं कि तोरो साइड के मोटरसाइकिल लेती तऽ पाछा में बैस के घूमते हैं? हम की करियन माँ? हम केना कहिए बाबूके? अभी तक बाबू कर्जा में डूबल। केना जेना खेना और के बियाह करबलको हमरा बेटा से तोहर, तेना कहत ने केना केना कऽ के। बाप रे, 2.5 लाख रुपैआ में जेना ओ क्रीम लै छै तेना हमरा 1 लाख रुपैआ दऽ के आ तकरा बाद बियाह करबा लेलकै आ कहलकै कि जे हम गाड़ी अहाँके दऽ देब। तऽ छोड़ ना, पैसा के हटा। बुढ़ाबा के मन छौ, बाप के बुढ़ाबा के मन छौ से कह ने। आँय, एते कुचाइ छै आदि जकाँ, एते इहो कुचै छौ। हमहूँ ठुन कहबै छियौ तैयो नहि मेरे घुसै छौ। बाप हमे के घुस देतै के ना। तऽ फोन करती, करबे करती के ना। देखथिन माँ, कुछ दिन और रुक जेथिन, कर्जा भी हम सधा देथिन तब मांगबै बाबू से। कुछ दिन हम नहीं रुक सकै छौ, एक दिन नहीं हम रुक रुक सकै छौ। ले फोन कर, फोन कर। फोन कर। आ काई मोटरसाइकिल लऽ के तू कहि। ले पकड़। आइ कहबै तऽ आइए लऽ के नहि ने अतै। हाँ। काल्हि खन लेके अतै। ले फोन कर। कोई सुइया डोरा नहीं छै कि खरीद के कंख में चढ़ के फोन चलि कर रे। फोन कर, फोन कर भी के नहीं जाए। कर? एकरा खाए फोन कर भी के नहीं कर? एकरा बादे ही मानतै। हाँ? माँ फोन कर भी। सरिया बता, फोन कर भी के नहीं कर? एते कुचाइ छै, तोरा समझ में नहीं आबै छौ मोटरसाइकिल ला हैं? जल्दी बाप के फोन कर। हम तोरा से भीख दे, मांगै छियौ? दे। भीख मांगै छियौ? मोबाइल दे। दहेज के मोटरसाइकिल मांगै छियौ, दहेजुआ मोटरसाइकिल। भीख नहीं मांगै छियौ तोरा से आ तोरा बाप से, गछने होते द्वारे मांगै छियौ। गछने हो तऽ दिया तऽ पड़बे करतौ। हमर बेटा बिना नेने नहीं छोड़तौ। बच्चा में अगर एकरा ककरो हाथ में के लाई कोनो धिया पुता के पसंद आ जाइ छलैया, ओकरा घर में ढुक के लऽ अबै छलैया। हमर बेटा छी ने, मोटरसाइकिल छोड़ दे तू तोरा बाप के। तू सोच के ना ले ले। की सोचै छी कि अहिना लात खुर खाइत रहू, एक दिन थुथुर भऽ के हमर ससुराल वाला, हमर घर वाला आ हमर सास छोड़ देतै हमरा बाप के? जल्दी का गाड़ी लेके अतौ। हम नहि कहबै। आइ आबैया छै हमरा बाबू के, अपन अपने से कहबै। नहीं कहबै, लोके कह के बैठा दे। कहतौ तऽ तोर मरला हवा नहीं कहतौ। सुन ना, तेरा बाप एबे करे है, कहीं मोटरसाइकिल लऽ के आबैत होतौ। अबै छी कि नहि अबै छी, पूछी ना फोन कर। ऐ, उठ, उठ। झूठो बजे तो तू सोचे। तोर बाप आबे हो, पाइ लऽ के आबे कि मोटरसाइकिल लऽ के आबे हो? हमरा नहि पता छै, लेकिन निकल के आबै छियै। नहीं पता छौ तऽ फोन करके कही, बाबू जिलेबी के मोटरी नहीं चाहिए हमरा साउस के, हमरा घर वाला के। जिलेबी के मोटरी पुरान भऽ गेलै, आब चाहिए हमरा मोटरसाइकिल हमरा बेटा के। जल्दी फोन कर दे, ए, दे दे। ले कह दही। दे जल्दी बाप के फोन। ले। फोन कर। रोदना चुचू अबै छै। चुप, आँखि में आंसू ने। नॉर्मल होके बात कर। तोरा फिर कौन है जो मुंह कर। कहिनो जे कान के गप कैले तऽ मुंह हाथ सब तोर हम घुघनी कऽ देबू अखन। बंद छै बाबू के मोबाइल। अच्छा, आबिते छी ने, आबऽ दही। मोबाइल स्विच ऑफ कऽ के रखने हो डरे। घर में जो कहिनो ना पता नहीं चले के चाही कि आधी जगह तोर मसाज भेल हुआ, ठीक ना? कुछ चले है बाप के जे कहलो गोर तू बुझ रखी। कथी ला मारै छथिन देखियौ तऽ। कथी के हल्ला रखिए? कथी के हल्ला छी? हमरा घरे ने कीर्तन भऽ रहल छी। अहाँ सबके न्योत देने छलियै आबऽ ला की? कीर्तन होइ छै तऽ माइक लगा के बजाबऽ नहि गेल छलियै से बुझलियौ? बजाबऽ नहि गेल छलियै। बजाबऽ नहि गेल छलियै। एना अन्याय करथिन हैं? तऽ माइक अहाँके लगा घर में ना ना के अहाँके घर में कुकुर घुसैया तऽ हम देखा जाइ छी। घुसैया, एहन कोन कुकुर देखै घुसै जाइ छै? छी? हैं? लोक के टोला पड़ोसा लोक अहाँके के बजेलक हन? वएह कथी ने। लए एलियै हन? अहाँ जे हल्ला करबै तऽ लोक सुनबे करतै, कान मुन हल्ला लेतै, हम अपना घर में लोक कुछ एबे करत। अपना कथी घर में हम लए नाचे नाची, मारै वैसे अहाँके की मतलब? अहाँ नाचबै तऽ रोड पर आब सुनते तऽ केना? कथी सुनते? कथी सुनते? कथी सुनते? अहाँके बजबे लगल छलियै? बजबे लगल नहि छलियै? बजै सकै छी। बजबे लगल छलियै? हमर पुतोह छी, हमर बेटा छी। देख लियौ, हमरा बेटा से झगड़ा नहि करू सकै दै छी। हमरा बेटा से झगड़ा नहि करू सकै दै छी हमर। हाँ, बुझली? कतना मारै छियै? हाँ, हाँ, तऽ दोसर के यहाँ ना, दोसर के यहाँ जे हाँ, कह रहल छी, हमरा अंगना से चलि जाउ, हमरा अंगना से चलि जाउ। अहाँ कहि किया जेतै अंगना से? हाँ, हमरा अंगना से चलि जाउ। देख, हमरा बेटा के बाप की करैया? करू बढ़िआँ से। आइ रे, अहाँके बजाबऽ गेल छलियै। डंट ला, डंट ला। अहाँके बजाबऽ गेल छलियै हम? हाँ? बजबै ला, बजबै ला। के अहाँ बड़ छी ताहि दुआरे इज्जत करै छी। एहन कोन पंचायती कराएले। निकाल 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 निकाल। हाँ, जा जा। बिना बजाल देता कहिना अगरबत्ती देखबै छियै, बिना बजाल देता कहिना ससारै छियै, बिना बजाल देता कहिना मारबा दै छी खाय ला। धोची निरासी गे छुच्छी। सबटा एकर काम हो। तो बजेने ई जे छलियै बड़ जोर से डिरियाइ हो ताहि दिन के दुआरे। बेटी, तो बजेने छलियै ओकरा? कहियो और बजेने छलियै ओकरा? ई हमरा बुझा अपना सब नहि रहै छी घर में तऽ बतियाइ हो फुसुर फुसुर। आगे। चिकित्सा बेहानी करे हो। झूठ बोलै छै। बजबै छै ने? जल्दी कर। मुंह सोझ करके रखिए। बाप आब रहल छौ तऽ ठीक छौ, अंदर जो। आ अबै छौ बुआ के पता आइ फैसले भऽ जाय के चाही। गाड़ी के टाइम नहीं चाही मंगला, हमरा गाड़ी चाही गाड़ी, नहीं तो ई बुढ़वा के पटक के मुंह में झाड़ा फिरबै। एनो अन्याय है जे टोल पड़ोस में लोग के देखल जेतै, उल्टा जा है तऽ उल्टा ले मारे है लोग। की भेल चाची? की कहू कनिया, बुझलियै, रास्ता देने हम सब जाइ छलियै हन, आ छुटछुटी बुआ जाइ छलखिन, दू आदमी साथे जाइ छलियै हन, आ अपना घरवाली के मंगला मारै छलै हन। ओकर माय कंठ दबाबै छलै हन, आ से जे सुनलियै हन आवाज कनै के गेलियै हन, ताहि खातिर हमरो बारहन लेलक ओकर माय, झाटि झाटि के मारलकै। किया गेलियै अहाँ? बुझलियै? किया गेलियै आ अहाँ? हिनको मारलकै हन मंगला। रोड पेरा होइत रहतै तऽ जाइ छै कि नहि जाइ छै छोड़बै बहाने में? किया गेलियै अहाँ छोड़बै ला? मार खाली बात नीक होन ना। अरे तऽ लोक के झाड़ू से रोकल बात जेतै से कहू ने? ओ अपना लए झाड़ू उठा के रखलकै हन, बुझलियै? हमरा अंगना आयत तऽ एनाहिते सतुबारना से झाटि देबै। सुनलियै पुतहु नहि कुछो नहि बुझलियै? गेल, ओहि चलते मारे पीटे है की? तऽ ओएह चलते ने, ककरा चलते कहै है गाड़ी लाग, पैसा लाग। रहते बेचारा के बुझलियै, रहते दहेज। बेचारा कहाँ से देते? 1 लाख रुपया तो सुनलियै देलकै, आब कहाँ से देते गाड़ी? जितना औकात रहते उतने न देते ओकरा। वएह ने, अपना ओकरे कथी औकात है से कहू ने? औकात है तऽ लोक दहेज दै छै ना गाड़ी पर चोहरे है। बेटा के जे छै सएह तऽ। बेटा के बच्चा जन्म देने छै ओही भरोसे, दहेजे भरोसे। दहेज देता घर 1 लाख रुपया दऽ देलकै चाचू, हे बहुत हो गेलै। बुझलियै? घर तऽ हइये नहि रहेला आ गाड़िए ले है चोहरेला, औकात हइये नहि है। की कहू, समाज में लोक के देखल जाइ छै। आब अखने अहाँ हल्ला सुनबै तऽ नहि जेबै से कहू ने? नहि जायब, नहि तऽ अहूँके मारब। तेहन हम मनुख किया छै जायब? से। थूको धरे मनुष्य लागल मारी छै सब हुनका छै। हियाँ। तेना ओकर माय छै, तेने उ छै। कनिया कते सुंदर छलै, कते बढ़िया लगै छलै, अभी तऽ करिया हो गेलै कते। कनिया अखनो सुंदर छै। सोरी कनिया के आ सोरी बच्चा के, कोबरा कनिया के जेहन बना के रखबै तेहन रहतै, से नहि बुझै छियै? मारि करे है तू कनिया कथी करतै? जाय दो चाची, जाओ ना, नहीं जाना आइ के बाद खाइ। हम तऽ जाइते छी। ई मुनहर में घुसल ई मौगी की करैत रहै छै से नहि बुझाइया। ये अहाँके बाबू नहि एला ने अभी? कहाँ एलखिन हँ। खाना पीना बनेलियै? हाँ, बना देते। ठीक छै, नीक जकाँ आराम से ठंडा दिमाग से गप कर। ए समधी, नमस्कार नमस्कार। प्रणाम। बैसत प्रणाम। बैसत, आबै छी आबै छी। आयल जाओ आयल जाओ, बैसल जाओ बैसल जाओ। और सब आबऽ में कोनो दिक्कत? नहि नहि, कोनो दिक्कत नहि भेल। नहि ने? पहिने से लटि गेलखिन हेँ। आ की करबै, बहुत तरहके चिन्ता फिकिर रहै छै तऽ ठीक छै। सुनू कनिया, कहलियै कि बाबूके नीक जकाँ नाश्ता पानी खाना उना खुअबियौन, हम अबै छी की? ठीक छै माय। ठीक छै, ठीक छै समधी की। अच्छा, ठीक नीक छै। जकाँ खाय पियब, हाँ, आराम करब, एकदम। तहने जायब। हँ, नहि नहि, ठीक छै, ठीक छै। ठीक छै। सुनू ने, कहलियै करू तेल छी, जे बात करऽके होयत क्लियर करब, नहि तऽ फेर बादमे बुझि लेब। ठीक छै, सब किछु लऽ के अबै छी, अबै छी, अबै छी। अरे बा, ए? की भेल बेटा शनिचरी? आ गए बाबू गए, आई रे बा, नहीं कानू, अरे नहीं कानू ना। भगवान, हे भगवान, किया कनै छी, किया कनै छी अहाँ? उठू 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 उठू, किया कनै छी, की भेल? नहि किछु बाबू। तऽ कनै किया छी अहाँ, आँय? ओहिना बहुत अहाँ दिनके तऽ हमर बाद सबसँ आयल। नीक बच्चा छी, आँय? कोनो दिक्कत होइया, आँय? नहि बाबू। तऽ कनै किया छी? कोइ चीजके दिक्कत नहि होइ छै। अच्छा। ओहिना बहुत दिनके बाद अहाँ एलियै ने, ताहि दुआरे आँखि भरि। साउस मानदान करैया ने? हँ, सब करै छै बाबू। अच्छा, मेहमान? तऽ ओहो करै छथिन। ओहो करै छै? हँ, सब हमरा बहुत मानदान करै छै बाबू। कोनो तरहके बात नहि ने? हमरा तऽ जी एकदमसँ जे बुझियौ जे डराइ छल हँ कि हमर बेटी ओहिठाम केना हैत, नहि हैत। हँ, नहि मोन मानल ने तऽ कहलियै जाइ छी एक बेर जे छै से शनिचरी बेटीसँ भेँट कऽ लै छी। हँ, अहाँ कानू नहि। हँ, अहाँ नहि नहि कानू। बाबू। अहाँ नहि, हँ। अहाँ बहुते बहुते दिन पर आबै छी ने, हँ, ताहि दुआरे बस अहीं लए टेंशन रहै छै। की करबै? एतऽ हमरा कोइ चीजके दुःख नहि होइ छै बाबू। भगवान हमरा सनक ससुरार और हमरा सनक सास और पति तऽ सबके दिहो। आहा, भगवानसँ हमहूँ सएह कबुला केने छलहुँ हँ जे सबसँ नीक घर बर अहाँके भेटए, अहाँ कतहु जाइ तऽ सुखी रही। हँ, घरवला माने, साउस माने, सब केओ अहाँके मानदान दिए, तखने ने बापके पाग ऊपर होइ छै, आँय? ओहि सब लए अहाँ चिंता नहि करू बाबू। हँ। ठीक छै। आ बेटी। अहाँ हमरा लए एको रति टेंशन नहि राखब। हम एकदम बहुत नहि। खुश रहै छी। हमरा मोनमे जे किछुके शंका छल ने बेटी, हँ। ओ तोरासँ मिललाके बाद सब दूर भऽ गेल। हँ। हँ। चिंता आर नहि करैके अहाँके बाबू। अहाँ बैठू ने, हम खाना लऽ कऽ आबै छी। नहि नहि, खाना ताना छोड़ि दहक, बुझलह ने? हमरा एकठाम आओर जेबाक छै, तोरा मौसी गाम सेहो हमरा जेबाक छै। बैसलहुँ, कहली कनि भेँट घाँट कऽ लै छी, बुझलहक? देखियौ बाबू, अहाँ बिना खैने चलि जेबै तऽ हमर सास लड़ाइ नहि करथिन? बाप रे, जखन सुनलखिन कि जहाँ दऽ जे आबै छथिन, हँ। हमर सास सब कुछ आनि कऽ देलखिन घरमे आ कहलखिन अहाँ जल्दी जल्दी खाना बनाउ आओर हमरा समधिके बढ़िआँ जकाँ अहाँ खियाएब, भूखल नहि जाय हमर समधि दरवाजा पर से। नहि नहि, आब एहिठाम जे खा लेबह, तू तऽ बुझिते छहक कि हम दिनमे एके बेर खाइ छी। एहिठाम खा लेबह आ फेर तोरा मौसी लग जे जेबह तऽ ओकरा तऽ चिन्है छहक तू, ओ जे खियाबऽ लगै छै तऽ 56 प्रकारके ई तरुआ, ई तरुआ, ई सब्जी। हँ हँ, ताहि लऽ कऽ हम जाइ छियै। तू खुश छह कि नहि से एखनो पूछि रहल छियै। बाबू देखियौ, हमरा पर अहाँके विश्वास यऽ कि नहि? नहि, एकदम पूरा विश्वास है। तोरा पर विश्वास कोना नहि रहल? मोन नहि मानल ने, तैं फोन कऽ देलियऽ आ कि अबै छियै भेँट करै लए। कोई बात नहीं बाबू। देखियौ, बेटी अगर दुख में रहै छै ने तऽ बेटीके रहन माने सहन से परख जाइ छै माय बाप जे हमर बेटीके दुख होइए कि नहि, सुख नहि, होइए। नहि, नहि। लेकिन एहन किछु लागल अहाँके? नहि, किछु देखलियै किछु हमर नहि। सासु कते मानलक। लक्ष्मी छथु लेकिन तोहर हाँ। सास जे कह। हँ। सब। हँ, लोक किछु किछु कहने छल, लेकिन नहि, तो जे कहि देला ने, एकदम विश्वास भऽ गेल। 17 बेर प्रणाम करऽ के मोन करिए तोरा सास के। नहीं बाबू, है देखियो, अहाँ नहीं खेबै ने किनको खाना तऽ फिर हमर साउस लड़ाई करथिन हमरा, कहथिन अहाँ जानि बुझि कऽ नहीं देलियै खाय लए। चलू बाबू, कनिए मुँह बैठा लेब अहाँ। चल, कहै छै तऽ कनि मुँह जुठा लेब। हाँ। हँ, चल। बुझाइ हमर ससुर आबि गेलै, तें दुआरे कुर्सी यहाँ पर लागल है। कहाँ गेलियै ये ओता वाली? हाँ। बाबूजी एलखिन हँ? हाँ हाँ। कहाँ गेलै? ये खाना खिबै छियनि बाबूके। खा लेलकै? हाँ हाँ, हाथ धोइ छथिन। अच्छा। ओए गोर लगै छियै। आ खूब खुश रह। की हाल चाल मान? ठीक है बाबूजी, अपन कहियो। ठीक ठाक छै ने? हाँ। काज धंधा चलैया ने? हाँ चले है काम धंधा। ओ की छै जे एकरा मौसी ओहिठाम जेबाक छलै हँ। हँ तऽ कहलियै कि एही दऽ कऽ जाइ छियै। हँ कनि बौआके सेहो भेँट कऽ लेबै, अहूँके देखला बहुत दिन। अहाँ तऽ अबितो नहि छियै। केना आई, हमरा तऽ काम से फुर्सते नहि रहै, कमेबे नहि तऽ खायत कहाँ से बेटी। नहि नहि से बात नहि। हाँ। जे बैसारी में रहता है यार। अच्छा अच्छा ठीक छै, काज धंधा तऽ सब नीक चलिते है। हाँ हाँ चले। आ बेटी जे किछु कहलक ने, हमरा तऽ धन्य भऽ गेलहुँ, बुझलियै ने, ई घरमे बेटीके दऽ कऽ। हँ कोई चीज के दिक्कत नहीं ना होई है। नहीं, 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 अरे कोनो एहन चीज। घर बर तऽ कतौ खोजती के तऽ नहीं भेटी। एकदम नहीं, एकदम नहीं। हाँ तते सुख में बेटी अहाँ के रहै है। तऽ कहियो आइ तक आँखि से पानि नहीं गिरल हो तऽ लोर केकरा कहै जे कहियो नहीं बुझल हो। नहीं, से तऽ हमरा सब बात कहलक। हाँ, हाँ। बौआ सब बात कहलक। तब? हाँ, कहलहुँ कि मान। हाँ। हाँ हम अब चलै छी। हाँ, कोई बात नहीं। हमरा कनि मौसी के ओहिठाम सेहो जेबाक छै, एकर मौसी ओहिठाम। हाँ अच्छा ठीक है। हाँ ठीक। जाइ छथिन समधी? हाँ कने जे छै से एकरा मौसी लग सेहो जेबाक छै, राति भऽ जेतै, बुझलियै ने। आ आइए घूमऽ के छै। रुक जैथिन से ने? हाँ। नहीं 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 नहीं, फेर कहियो देखल जेतै ने। अच्छा, ठीक है, हाँ, फेर ठीक। कहियो देखल। कहलिए रुक जाती ना तऽ खस्सी के मांस मंगवा देती की। नहीं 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 नहीं, छोड़ि देथुन। हाँ आ तते खिया देलकै ने, हाँ अहूठाम खाय पड़तै। अच्छा कोनो चलै। चीज में दिक्कत नहीं भेलै ना? ठीक है, ठीक। छै तऽ। अच्छा चलै छी। ठीक। हाँ ठीक है। नमस्कार नमस्कार। चलै छी। ठीक है बाबू। ठीक। जाते। सुनू ना, गाड़ी लऽ के नहीं आयल बाबू, पाइए देलखिन। हमरा बुझे पाइए घर में दऽ देने होतै। आ बूढ़ अरे आदमी के गाड़ी देता चलाबऽ पाइ नहीं दे, अबै छै। बात तऽ बराबरे है, कोई बात नहीं, मैं पैसा गिन के घर में दऽ देने होतै। हाँ। अरे पैसा दे चाहे गाड़ी दे, की फर्क बात पड़ै बराबरे। छै? जेबै एजेंसी पर फट से नया आ मोटरसाइकिल हुनका खसा बुढ़वा के के एकरा बाप के चलाबऽ नहीं अबै छै। हाँ, हाँ, की? कते पैसा देलक हन? अभी तऽ गाड़ी के दाम बढ़ि गेलै, 1,30,000 में दै है के ना पास। 1.5 लाख देने होते। हाँ 1.5 लाख देने, की? 10-20 हजार तक खाओ पी ला देने होते। जाओ कनिया ला के आबू कि मोटरसाइकिल के पाई चाहे मोटरसाइकिल तोर ससुर देतियो। हाँ वो आई दैये देलकौ। आ मोटरसाइकिल तू लके आई, हम पाछा बैस के चलब भैरव स्थान। मन ना भैरव पकड़ने स्थान। चलिए। आ हम ई जेबै एक उच्चैठ। लोटा फूला लोटा से हम जेबै बाबा के उच्चैठ जल- भगवती। हाँ। ओतऽ पर माला पहिनेबै, गाड़ी के पूजा पाठ पंडित जी से करेबै, नारियल फोड़बेबै, आ तोर तोर पर दुनू माय बेटा चले मती हुर हुर हुर। अरे धीरे धीरे चलैये ने तऽ हमरा डर होइत रहैया। ब्रेक लऽ लऽ के जब डिस्क ब्रेक लागल रहै है। कोनो बात नहीं छै, जा लाउ ने, लाउ जल्दी करू ना। जल्दी ला, शुभ काम में देर नहीं करू। हम बाबू के नहीं कहलिए की पैसा दे। बाबू के नहीं कहली तू पैसा दिया? बाप रे बाप, ई सब कैल धल पर पानी फेर दे, सब कैल धल पर पानी फेर दे, सब कैल धल पर पानी फेर दे। थुथरी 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 सब कैल धल पर थुथरी पानी छै। तखन इहे हम थेथर हम बुझै छलियै, तखन नहि से हम करबै। जगले ठारे ठारे सपना देखै छलियै। अरे बाप रे बाप, डंटा लऽ लगे, डंटा लऽ लगे। एना नहि होतै। एना नहि होतै। रसा ला, रसा ला, रसा ला, तू रसा ला, घर से रसा ला। रसा ला। नहीं छोड़ दिया। छोड़ि दियौ, नाक छोड़ि दियौ। बाहरे बाहरे राखल छौ, ला ने। रसा जल्दी रख। एको रति तोरा डर भर नहि होइ छौ? डर भर नहि होइ छौ? ला के राख, हम आबै छियौ। डर भर नहि होइ तोरा? एते लत्ताम जुत्ताम पवित्र हम तैयो नहि डर भर होइ छौ? हम कल जोड़ी छी के छोड़ दिया। हमर बाबू के कहबै तऽ हमर बाबू के बीमारी छै, टेंशन से मर जेतै। मर जाओ चाहे कुछ भी हो, ओकर चिंता हमर है। यार कि ओकरा टेंशन न रहे के चाही। हाथ नीचा। माय गोर लागे छै, छोड़ दिया माय। गोर तू हमरा केला लगे। माय गोर लागे छै, छोड़ दिया माय। गोर लगै छै। आ, माय माय, बाप रे बाप रे, माय अपने रुक जा, रुक जा, रुक जा। रुक ना, रुक ना तू। जब नहीं दिया के रहल तऽ सरकार में नहीं कटतियो बुढ़ौरा। और उ भागि गेलौ, हमरा मालूम जे रहितियो कि बिना देने चलल जाइ छै। सुन भाई लिख दे। करो। मुँह में लाठी उड़ के मार। नहीं दे तो आप कहीं बाप देता कि नहीं देता? देता कि नहीं देता? अरे बा, गमछा तो बौए ओहिठाम बिसरि गेलियै। बिना गमछा के केना हेतै? ना, रुक ना, रुक ना, हम काट रे। रुक ना, पहले तरपा तरपा के मारबै, हम तकर तरपा बाद दे ना एकरा। खत्म कर देबै तऽ टेंशने खत्म होते। पहले तरपा तरपा के मारबै। तरपा तरपा के ते हो गलो कर खत्म चुप नहीं रे। तोड़ दे गर्दन। बाप रे बाप, बेटी का सकते हैं। अरे बारे बाप, अरे बारे बाप, ए की करे छे अहाँ सब? हम की जाने गेलै केना चले बुढ़बा जा, कोई कहि देलकै की? ए बाबू गे बाबू, किया मारे छला तोरा? ए, तू तऽ कहै छला कि सौ सौ हमरा बड़ मारैया, तऽ फेर ई दशा किया? ए रे कसाई सब, ए तऽ मरि जो, ए मरि जो हमरा। हम सब किया मारब? बेटी अहाँ जन्म छी त अहाँ मारब न, चलू पानि में डूब हम किया मारब? हमरा बेटी के किया तू तू एना मारे छले? किया मारे छले हैं? की बुझै छी? बेसी बदले न बुढ़बा त तोरो मारब। चलो चल जा तखन त तोरो मारब। नहीं मुँह नहीं लागू। नहीं बेटी, अब अपना आँख से हम देख लेलियो तो बिना हम ई बुझने केना जे ओ जे तोरा किया मारे आइ छलो। की बुझब, की बुझल ला चाहै छी? की? आँय? कथी? मोटरसाइकिल गछने छलै, देली हमरा, उहे ला मारै छी। बेर बेर मोटरसाइकिल फोन दिअ करै ना छी। बेटी के लके जाउ। बेर बेर फोन करै छी, कहै छी जे कहै ला तऽ फोन नहि करै, नहि कहै है। की है यौ, भेल बियाह मोर करबा की धिया छोड़ के लेबा की? बियाह भऽ गेल तऽ जाय कम ना। एहि दुआरे मारे छलो बेटी तोरा? ना ना, बड़ी खोटा दुआरे मारै हमरा छलै। एको बेर कहलो पुछलो तऽ ऐं? बाबू, अहाँके हम एहि दुआरे नहि कहली जे अहाँके बीमारी धरने यऽ। एक तऽ केना केना करि कऽ अहाँ अपन इलाज करबै छियै, अगर ऊपरसँ ई टेंशन दैती तऽ आओर जीते जी मरि जैतियै रे। हम अहाँके आगे के कोई आमदनी नहि देखै छियै। देखियो सब दीदी, हम गछने जरूर चलो, लेकिन हमरा नहीं पाई है, नहीं व्यवस्था पाइ ना तब बेटी जन्मले छी अहाँ लऽ के सीधा दक्षिण मुँह के रास्ता धऽ लिअ। एकर मतलब छै यदि नहीं देब तऽ हमरा बेटी के मारि देबै। निकलू ना अंगना में से। हैं? मारि देबै अहाँ? किया मारब अहाँके? बेटी लऽ के जाउ ना। मारि देबै? मारब किया यौ? अहाँके बेटी है, अपन बेटी के लऽ जाउ, हमहूँ दोसर बियाह करब, बेटी के दोसर बियाह कऽ दियौ। चल, चल। एनो कतौ होइ छै? एनो कतौ होइ छै? एहनो कतौ होइ छै कि सकार लै छियै, नहि दै छै। नीक नहि हेतौ तोरा, नीक नहि हेतौ। तोरा नीक नहि होतौ बुढ़बा, नीक नहि होतौ। नीक नहि हेतौ। भगवान कोख में बेटी नहि देने छौ ना? हैं? बेटी देता, बेटी देता तखन बेटी के बात। हाँ, मरम के बुझता। अपन हमर इज्जत के बेटी अपने छै, खराब कर छै, तू चुप हमर कर। बेटी छै हमर। तऽ बेटी के तऽ लऽ जाउ। निकाल। बाबू, हम बेटी जन्मावे के क्षमता रखै छियै तऽ चलि पैसो दै के नहीं, दाना नहीं। दै के अथी करू। चल। दिया में एकरा कच्ची। सुन, नहीं गई जई तोरा मारिए देतो, हाँ मारि देतो, तखन की करबी? कोई बात नहीं बाबू, बेटी के कहलो ने डोली आबै छै नैहर से, अगे ओकर आरती उठै ठीक छै छै। ससुरारे से। हमरा हाँ। मारि देतै तऽ एकरा घर में मरि जेबै, ताकि समाजो तऽ बुझतै अगे ई मनुष्य मारा ओ जमाना आब नहि छै, ओ सती सावित्री बनना वाला नहि छै जमाना। आ चल, बहुते व्यवस्था छै, चल तू। जा। चल ना तऽ मारि देतो। तलिया हाँ। रखने छी, तलिया पकड़ू, तलिया गै, लग तलिया पकड़ू। अपना मोने जे मरि जाइ छै ने लोक, ला जा, ला जा, हाँ, रिक्शा वाला से स्वर्ग कह भेटै दिया। छै, आ जब केओ मारि दै छै तऽ ओकर आत्मा भटकैत रहै छै। हम नहि चाहबो तोहर चल, आत्मा चल, भटक। चल, भिखारी बाप साथे चल, निकल। चल। निकल। निकल। लेकिन तोरा सबके छोड़बौ नहि, छोड़बौ नहि। दुनू माय बेटा के जा, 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 जा। जेल के चक्की पिसबौ, जेल के चक्की पिसबौ, मन रखिए। मुँह में हाथ बाबा के जेल बच्चा के बेसी चक्की की पिसेबौ। ओहे के पोता रे। अपने से अपने इज्जत खराब कर छै, चल।